अच्छा, जनता से की अपील करै छियनि? जनता से हम इएह टा कहब, हमर आग्रह है कि जे समाजमे समाजके लेल अहाँके लेल जे ठाढ़ छथिन उनका लेल हमेशा आगाँ आउ। जे धन बल बाहुबल से जे आ रहल छथिन उनका सबसे बचिके, अफवाह से बचिके, सबके अहाँ सब बहुत समझदार छियै, क्योंकि अहाँ सब पढ़ल लिखल छी, अहाँ अपने आपमे समझदार छियै, अहाँ मतदाता मालिक छियै। मालिक बनकर हमरा सबके सेवक बनाके अहाँ सब जे है एक डिसीजन लिअ और एक भऽ के अपना सबके मधुबनी नगर निगमके एक समृद्ध समाजके स्थापित करऽके है। जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। मधुबनी नगर निगम जे नगर परिषदसँ उत्क्रमित भेलै आ नगर निगमके जे मेयर प्रत्याशी छथि से कतेको लोक जन अपन प्रत्याशी उम्मीदवार से दऽ रहल छथिन। आइ हमरा साथ एगो मेयर प्रत्याशी नवीन कुमार मुरारका जे नवयुवक छथि आ जे समाजमे एकटा कहि सकै छियै हमेशा सामाजिक सेवा करैत एलथि हेँ, आ की हिनका विचार एलनि, कि कोन मुद्दा लऽ कऽ की विकासके मे देखलखिन जे नगर परिषदमे विकास नहि भऽ रहलैए आ नगर निगममे उत्क्रमित भेलैए तऽ विकास होबाक चाही, हिनकर की मुद्दा छनि जे ई अपने चुनावी मैदानमे उतरलथि हेँ, एगो नेताके रूपमे समाजके सामने, निगमके सामने, जनताके सामने उभरलथि हेँ। सर, सबसँ तऽ पहिले मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँके दर्शकके सबके नमस्कार करै छियै। अपने सामाजिक सेवा करै छलहुँ हेँ आओर अपनेके एगो ईंट उद्योग सुखमा ईंट उद्योगसँ प्रसिद्ध छियैक, तऽ की अपनेके लागल जे मधुबनीमे अगर एगो नवयुवक नवीन मुरारका मेयर प्रत्याशीके रूपमे उभरै छथि आ मेयर बनै छथि तऽ की मुद्दा देखलियै जे अहाँके विचार आयल जे नहि नवीन मुरारकाके उतरऽके चाही? देखियौ, सबसे पहिने तऽ एतऽके जे सामाजिक स्थिति है, जे आइ तक नगर परिषदमे जे स्थिति बनल, अहाँ सेहो हर जगह जा रहल छियै और जे देख रहल छी कि कतहु विकास नामके चीज नहि अछि। लेकिन हमसब सामाजिक सेवामे बहुत दिनसँ लागल छी, करीब लगभग पिछला 10 सालसँ। जब देखलियै एतऽके सुरक्षाके दृष्टिसँ, या फिर अहाँ देख लिअ जे नाला सड़क जे किछु, जतऽ एतऽ अहाँके बस स्टैंड नहि है, ऑटो स्टैंड नहीं है, खेलकूद के लेल जगह नहीं है, बूढ़ा बुजुर्गके लेल अहाँके घूमऽके लेल पार्क नहीं अछि। हमसब ई परिस्थितिके देखके जब हमसब पूरा एकदम एनालिसिस केलिए कि एहिमे की कयल जा सकैए, तऽ कुछ लोग हमरा सबके सजेशन देलखिन कि अहाँ क्षेत्रमे आउ, अहाँ सन लोग हमरा सबके नहि नजर आ रहल अइ, अहाँ प्रसिद्ध लोगो छियै। इएह सब सोचिके हमसब एक नियत और व्यवस्था बना के बहुत नीक सोच लऽ के हमसब चुनावी क्षेत्रमे एलियै यऽ। क्योंकि हमसब जे समाज सेवा कऽ रहल छियै, हमसब समाज सेवा एक लिमिट, मतलब एक लिमिट आदमी तक ही हमसब पहुँचा सकै छियै अपन। लेकिन सरकार जे है, जब अहाँ सिस्टममे अबै छियै तऽ एहि सिस्टममे सरकार बहुत बड़ा दानी होइ है। ई बात अहाँ बुझि रहल छियै जे कोरोना कालमे सरकार सबके दाना अन्नदान फ्री देलकै। लेकिन हमसब जे समाज सेवा करै छियै तऽ कुछ ही लोग तक लिमिट रह जाइ, यानी कि 20, 50, 100 बहुत मैक्सिमम। तऽ हमसब सोचलियै एकटा ई जे है, अगर सरकारके सिस्टममे होइ छै तऽ हमर जे सेवा भावनाके जे दिली इच्छा है, जे हमसबके निष्ठाके तौर पे हमसब कर रहल छियै पूरा, तऽ और तरीके से करियै और कतौ ने कतौ प्लेटफॉर्म भेट एकदम एकदम। और सरकारके जे योजना है वो डायरेक्ट हमसब सीधी तौर पर डायरेक्ट जनताके हमसब पहुँचैयै। एक मैसेज, एक जागरूकता हो हमसब फैला रहल छियै कि अहाँ सब जे है एहन आदमीके चुनियौ जे अहाँ संग जे साथमे अबै और अहाँ जतऽ बैठ सकिए, दू बात अपन राखि सकी। एतऽ तऽ की भऽ रहल है, एते दिनमे अहूँ देख रहल छियै कि जीत के जाइ है लोग, घूर के वापस नहि अबै है। तऽ हमसब एक सिस्टम लऽ के एलियै हँ कि हम अहाँ हमसब जे है हमेशा अहाँ लग रहब। ओहिमे हमर सबके ई पूरा निष्ठा रहत कि हमसब अहाँ लग केना पहुँचै छियै, एकर पूरा हमर सबके सिस्टम बनल है। अच्छा, कतौ कतौ मधुबनी जे नगर परिषद छलै तऽ 30 वार्ड छलै, आब 15 वार्ड जे पंचायत में से एलै, ग्राम पंचायत में से, तऽ नवीन मुरारका केना जनताके बीचमे यानी 45 वार्डमे फेस बनेने छथिन जे सब जनता नवीन मुरारकाके पहचानैत हेथिन, किछु क्षेत्रमे नहि, पूरे 45 वार्डमे। देखियौ, ई तऽ हम की कहब, अहाँ क्षेत्रमे घुमै छी तऽ अहाँ पुछियो सकै छी हमरा बारेमे, जानकारी लेब तऽ अहाँके जानकारी भेट जायत कि हमर पहचान या हमरा आशीर्वाद कते भेट रहल है। ओना जे अभी हमर चुनावी कैंपेन चलि रहल है, अभी तक डोर टू डोर कैंपेनमे अभी तक हमसब 5000 घर डायरेक्ट हमसब टच कऽ लेने छियै, सबसे आशीर्वाद प्राप्त केने छियै, सबके समर्थन सहयोग साथ हमरा सबके भरपूर भेट रहल है। बाकी जे अहाँ कह रहल छी कि हमरा लोग केना जानि रहल है, तऽ अहाँ पहिने कहलियै कि हमर जे प्रतिष्ठान चलि रहल है सुखमा सुकमा ईंट उद्योग, ओहिसँ हमसब डायरेक्ट जे है जनताके बीचमे छियै कि हमर जे ईमानदारी है, जे ईमानदारी हम अपन व्यवसायमे देखेलियै यऽ, ओ सब जनता बुझि रहल है कि ई जे छथिन कि ई अपन बात पे हमेशा खरा उतरथिन, क्योंकि हमर सबके ईमानदारी ओतऽसँ निकलिके अबै है कि केना हमसब धन्धा करै छियै, मतलब हमसब जे व्यवसाय कऽ रहल छियै ओ सब केना कऽ रहल छियै हमसब। अच्छा, कतऽ लागैए जे मधुबनी जे परिषद छलै, नगर परिषद छलै, ओहिमे केना ने की विकास नहि भेलै जे मधुबनीमे एहन कोनो विकास जे अहाँके नजरिमे ओ बहुत ज्यादा जरूरी छै, आ अगर अहाँ मेयर बनै छियै तऽ अहाँके ज्यादा प्राथमिकता ओहि पर रहतै? देखियौ, नगर निगमके अन्दरमे जते काज है टोटल काज हमरा प्राथमिकता पर रहत, लेकिन अहाँके जे 2-3 चीज है जे मूलभूत सुविधा है, जब अहाँ एहि धरती पर अहाँ जन्म लै छियै तबे अहाँके भेटऽके चाही, ओहिके तऽ नाम नहि लेबऽके चाही, लेकिन अहाँ सब जे है मेन है कि ओहो सब देबऽमे जे आइसँ पहिने जे रहलखिन ओहो सब नहि दऽ पेलखिन। जेना भेल अहाँके सड़क, नाला और पानी जे जमावेश, ई तऽ अहाँके हमेशा भेटऽके चाही। दोसर गप भेल अहाँके कि सुरक्षा, सुरक्षामे अहाँ देख लियौ कि कुछ दिन पहिने अहाँ बाटा चौक पर गैस जे कैश लूट भऽ गेल छलै एक्सिस बैंकके सामनेमे, कुछ दिन पहिले अहाँके एक बालिकाके जे बस स्टैंड पे जे बस स्टैंड पे भेलै दुष्कर्म भेल, ई सब बहुत घिनौना कार्य भेलै। ई सब सुरक्षा केकर जिम्मेदारी छलै? ई सब सुरक्षा भेलै। अहाँ देख लिअ, जब एक मधुबनी डिस्ट्रिक्टके जिला है, एतऽ अहाँके एगो बस स्टैंड नहि है, से देख रहल छियै। ओहिमे अहाँके कतौ शौचालय नहि है, जब बस स्टैंड नहि है तऽ शौचालय कतऽसँ रहत? सबसे बड़का गप तऽ एक ई सब मूलभूत सुविधा ई सब तऽ अहाँके भेटऽके चाही ने। आइ राति 12-1 बजे कोइ महिला अगर बस स्टैंड पे उतरे तऽ कतऽ जायत? अहाँके घरो जाइके सुविधा नहि, कतौ उतारि दै है बसवला, एक जगह रहै है तऽ आदमीके सुविधा रहै कि घरमे हमरा जाइके, ओतौ सुरक्षा अहाँके भेटऽके चाही। ऑटो स्टैंड नहि है, अहाँके स्वास्थ्यके स्थिति देख लिअ की पोजिशन छलै कोरोनामे। ई सब चीज पर हमर प्राथमिकता, हमर सब चीज प्राथमिकता। आवास घोटाला देख लिअ, शौचालय घोटाला देख लिअ, जतऽ बहुत लोग जे है कहै छलखिन, हम जे द्वारे द्वारे गेलियै ओतऽ कहलखिन कि हमरा से 20,000 लेलकै, हमरा से 30,000 लेलकै, तब हमरा स्वास्थ्य आवास भेटलक। ई सब चीज नहि होबाक। हमसब वार्ड घूमल यऽ तऽ वार्डमे अहाँके सबसँ ज्यादा जे छै जेना अहाँके होल्डिंग टैक्स लेल जाइ छै, लेकिन ओहिके एवजमे जे छै अहाँके नल जल योजना अइ ओ पूरा फेल्योर अइ। आ आवास योजनाके अगर बात कयल जाय तऽ अहाँके 90% कहि सकै छी फेल छै, जे कतहु या तऽ दियायल नहि छै, कतहु छै तऽ एक किस्त दऽ कऽ खतम कऽ देने छै, आ कतहु कतहु है कि एगोके 3-3 टा दऽ दे गेलै है। तऽ ई सब चीजसँ बचऽके है कि केना ई सब चीजके बचाबऽके है। हमरा एकेटा उद्देश्य है कि जनता, जे हमर जनता छथि, जे हमर साथी सब छथि, जते हमर सब साथी छथि, सबके डायरेक्ट मतलब कोनो असुविधा नहि होबाके चाही, जे उनका जे योजना अबै है उनका डायरेक्ट भेटऽके चाही, एहिमे कोनो बिचौलिया नहि रहऽके है। जी, कतौ ने कतौ कहि सकै छै जे बिचौलिया जे छै से एहिमे बहुत ही बाधा दऽ रहल ई तऽ एहिमे तऽ अहूँ जानि रहल छी, सब पूरा समाज जानि रहल है, सब वार्डके आदमी सब जनतो जानि रहल है के सब है नहि है, ओहि सबसे बचऽके है। और हमरा सबके इएह सबके चीज सबके बताबऽके है कि भाई ई सबसे बचिके चलऽके है। और हमसब जे एक योजना लऽ के आयल छी अपन कि हमसब अहाँ लग बैठल छियै, हर 4 महीना पर आबऽके बाद हर 4 महीना पर हम अहाँके बीचमे छी। अच्छा, सुरक्षाके बात केलियै अहाँ, जेना दुष्कर्म सबके बात भेलै तऽ सुरक्षाके बात केलियै, तऽ सुरक्षा अपनेके नजरसँ केना की है कि सबसे पहिने जे अपना हमर सबके जे मैनिफेस्टो निकलतै ओहिमे सबसे एहि सुरक्षामे अहाँके CCTV जे है हर चौक चौराहा पर हमसब दऽ रहल छियै कि केना ओकर व्यवस्था होतै। एक ओकर एगो सेंट्रल पॉइंट बनायल जेतै, ओतऽसँ पूरा ओकर निगरानी कयल जेतै। और जते हर चौक चौराहा पर अहाँके जे है जे पुलिस बल है, जे जते सार्थक होतै उनका ओतऽ तैनात कयल जेतै, रात्रि गश्ती अहाँके बढ़ायल जेतै। ई सब चीज पर हमसब पूरा एकदम ध्यान दऽ के काज करब। अपने कहलियै जे जनतासँ जनसम्पर्क अहाँ सबके जारी अछि, तऽ ई जनसम्पर्क जे अपनेके जतेक वार्डमे जाकऽ केलियै तऽ की जनतासँ कतेक समस्या अहाँके सुनैमे एलै आ की जनता समस्या केलथि? देखियौ, हम जतऽ तक अभी तक जते घर सबमे हमसब गेलियै हँ ओहिमे 2टा क्वेश्चन जे है हमरा बहुत पूछल जा रहल है कि हम अहाँके कथी ला सेलेक्ट करियै या वोट कथी ला करियै या अहाँ अयबै कथी ला हम अहाँके करियै। तऽ ओकर सीधा सा जवाब है कि एक हमसब जे है आइ एते दिनसँ समाजमे अहाँके बीचके छियै और परिचित लोक छियै, अहाँ सबके बच्चा छियै, और सबसे बड़ा बात जे समाज सेवामे हम लागल छी पिछला 10 सालसँ, ओहिसँ हमरा राज्यके सम्मानो प्राप्त है। जे कोरोना कालमे हमसब जे मदद केलियै, ऑक्सीजन सिलेंडर से कहू या पीपी किट से कहू या अनाज डिस्ट्रीब्यूशन से लऽ के सब अहाँके हमसब केलियै। और जे हमर संस्था है सुकमा ईंट उद्योग, ओहिसँ हमर जे ईमानदारी है, जे हमर जते दिनसँ हमसब ई काम व्यवसाय कऽ रहल छी ओकरा हम 5 सालमे खराब नहि करब, एकर ई भऽ गेलै। दोसर क्वेश्चन हमरासँ सबसँ बेसी पूछल गेलै कि एक बार अबै है वोट बेरमे आओर 5 साल तक कोइ नहि अबै, 5 साल तक जे है दर्शनो नहि दै। तऽ हमरा सबके बहुत विचित्र लागल, भाइ एते प्रतिनिधि एलखिन लेकिन 5 साल तक कोइ दर्शनो नहि दै है। ओहिमे कोइ 2-4 प्रतिनिधि जाइ छथिन लेकिन कोइ नहि जाइ छथिन। तऽ ओहिमे हमसब जे है सब जनताके संतुष्ट केलिए ओहिमे कि हमसब जब मेयर बनिके अबै छियै तऽ हर 4-4.5 महीना पर अहाँके बीचमे बैठब, अहाँके द्वारपर बैठब, अहाँके जे समस्या है अहाँ हमरा लिखित रूपमे दिअ, ओकर निष्पादन कयल जेतै। जे मानि लिअ जे समस्या निष्पादन नहि भेलै ओकर कारण बतायल जेतै कि जाहिसँ अहाँ परेशान नहि होबै, अहाँके नगरपालिका जाइके जरूरत नहि पड़तै। दोसर, हमर सब एकदम ओपन छियै, मतलब खुलल लोक छियै। अहाँ कभियो हमरा घरपर आ सकै छियै, हमर संस्थापर जा सकै छियै, हमरासँ डायरेक्ट कॉन्टैक्ट कऽ सकै छियै। हम अपन पर्सनल नंबर हर जगह दऽ रहल छी, अहाँ हमरासँ डायरेक्ट कॉन्टैक्ट कर सकै छी। मतलब एक जे कम्युनिकेशन गैप होइ है से नहि रहत। यानी कहि सकै छियै जे अपनेके अगर मेयर बनै छै तऽ मेयर टू जनता डायरेक्ट संवाद। एकदम, एहिमे कतहु दो राय नहि रहत। मेयर चुनाव भऽ रहल है जे जनताके द्वारा डायरेक्ट भऽ रहल है, तऽ जनता जे भी मेयरके चुनता जे हुनका विकास करथिन, आ जनता जे छथिन से अपन एक मत उएह मेयरके देथिन जे हुनका हितमे आ डायरेक्ट जनतासँ कनेक्ट भऽ कऽ काम करथिन। जेना नवीन मुरारका जी कहलथि हेँ जे मेयर बनै छथि तऽ मेयर टू जनता जे छै से डायरेक्ट संवाद रहतै, बीच बिचौलिया नहि रहतै। धन्यवाद।